दोस्तों आप वीडियो को पूरा देखें तभी आपको मजा आएगा। और हाँ, वीडियो को लाइक कर दे ताकि इस बिल्लू को मजा आएगा। रे छौड़ा। हाँ छौड़ी बोल। रे छौड़ा। कही लगे पिलपरौनी गरिया कहिल बकेब करही गे। बेवफाई कोई ना हमरा संगे। हम बेवफाई कैले ही होगे फुलवा, तो बेवफाई नहीं कैले ही की तोरा दोसर यार मिल गेल हलोगे। बेवफाई कोई ना हमरा संगे अतड़िया गलतौ रे छौड़ा। आगे करम जली जरल मुही छौड़ी, छुछे गरिया कहिले बकेब करही गे। हमरा छोड़ के दूसरा तर के ना। जब तोय हमरा छोड़ के दोसर ही जा सके ही त हम तोरा छोड़ के दोसर ही ना जा सके ही ओ की गे फुलवा। हमरा छोड़ के दूसरा तर के ना कोई गलतौ रे छौड़ा। चमड़ा के मुंह होता जे मन करे हो से बोल ले गे, मगर एक बता समझ यही गरिया दिए के चक्कर में एक दिन मुहे में पिलुआ पड़ जितोगे। मौगी मरतौ रे छौड़ा। त तोरो भतरा मरतोगे छौड़ी। मौगी भगतौ रे छौड़ा। हमर मौगी भागता त हम कमाए खाए लबे गे आ दोसरो मौगी ले आनबे, पर कहीं तोर भतरा भाग जितोगे त दिने में तोर डौरा लग जितोगे, दिने में डौरा लग जितो, भिखियो मांगबी त कोई भिखिया ना दतोगे। रोडे पे चलमी ढेला से मार के। हाँ हाँ कौन ची रोडे पे चलबे त ढेला से मार के की करबी गे, पूरा करी नपन बता बोले में थर थर कहिले कापे ही गे। रोडे पे चलमी ढेला से मार के मथवा फोड़बौ रे छौड़ा। मथवा फोड़े के सपनवा कहिल देखे ही गे फुलवा, खाली हथा लगाई के देखिए ना भतरा के याद नहीं दिलाई दलियो त हमरो नाम खोटा बिल्लू ना। ओही सन गारी देबौ। गरिया में तोय कहूं ना ठहरबी गे ई खोटा बिल्लू के सामने, कहिले कि तोर मुंह होता ई खोटा बिल्लू के भी मुंह है। ओही सन गारी देबौ गराने से मरमी रे छौड़ा। समैया ऐतो त देखियन गे कि केकरा के की करे पड़ता, काहे कि हम बोले में कम ही है काम करे में ज्यादा ही है। तोरो मरबौ तोर मौगी के मरबौ तोर सलियो के मरबौ रे छौड़ा। की बोली गे छौड़ी, एक बार और बोलिए। तोरो मरबौ तोर मौगी के मरबौ तोर सलियो के मरबौ रे छौड़ा। जतना मन करे हो बोल के संतुष्ट कर लेगे अपन मना, पर जहिया हथा लगाए दबी ना तहिया तोर जे दुर्दशा करबो तोरा देख के कुतवो कांदतोगे, कुतवो कांदतो। जाके ओझा बाबा तर मंतर मार देबौ रे छौड़ा। जो जो जे करना हो कर, बस याद रखिए जहिया कुछ गलत करबी ना तहिया लोंगिया मरचैया और भेलावा मुहा में ठूस ठूस के मारबो और सब डाइन भूत उतार दबोगे। जाके ओझा बाबा तर मंतर मार देबौ रे छौड़ा। दोस्तों अगर आपको खोटा बिल्लू की वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब और साथ में बेल आइकन को भी ऑन कर ले ताकि आने वाले वीडियो का अपडेट आपको मिलता रहे।